ए राजा जी एगो पुन कई द अपने हाथी हमरा खून कई द ए राजा जी एगो पुन कई द अपने ही आते हमरा खून कई द तोरा रूप के कौन ने जो रगे जे देखो से कहो सब तोरा गे तोरा रूप के कौन ने जो रगे जे देखो से कहो सब तोरा गे नहीं नजर न लगतो भगवान के गे जान सुनर लागई छै तू चांद से नहीं नजर न लगतो भगवान के गे जान सुनर लागई छै तू चांद से। ए राजा जी। हाँ कहू न। बाप रे। गे दाय गे दाय, हाँ एहि मौगी के चालि छुछुन्नर देखो तक रे मर्दाबा। हम कहै छै कि गेलै हन पेठिया पर साग सब्जी ले आ तब हमरा गाँव वाली काकी कहलकै कि जे नहि बे हुनका अंगना में रहै छै ढोरिया वाली कुमारी अंगना में। हाँ ला शरम नहि होइ छौ रे बजर खसुआ। हाय, हम तऽ दूध के बारे में पूछै छलियै जे भैंसी लगै है कि नहि चूना लग। आगे धोछिया आगे सही बात है। निराशी कोरा में हमरा सिर के उठैने रही आ तब तू भैंसी के दाम पूछै छली। जा अरे तोहर साँझ जे है। तोरा शरम नहि होइ छौ रे टाटी बात है। देख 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 तू देखलही हन से? आँय? देखलियै हम नहि, हम अपना आँखि से देखलियै। हमरा देखल तू झूठ बजबे गे? तोरा शरम नहि होइ छौ? तोरा से के जगह दोसर पर घुस लेतौ तऽ केहन मोन होतौ? बे तऽ हम कहाँ कुछ कहै छौ तोरा सिया के गे बेलजिया निर्लजिया, हम कहाँ कुछ कहै छलियौ का ये अपने सिया हो कहै हौ का। कहाँ कुछ कहलको? नहि कुछो कहै छै। एना जे ई चालि रहतौ किरदानी तऽ भरि गाँव के लोग के कहबै, पंचायती बैठेबौ, समझलिही? गे ये बड़ भगवान के काज हौ तऽ अपना सिया के समेट कर रख आ नहि अबै दी हमरा अंगना। हैं? गेंदो छिया। हम जाइ छौ तोरा अंगना गे। से किया कहै छी? बेलजिया आँय। कहीं के। से किया कहै छी हमरा? अरे अपना सबके मिले के मन। अरे मर्दाबा ठीके ने ओ कहै छै जे पहिले लोक अपना के सहिते छै कि दोसर के कहते। रे टुनकी बा कथी तोरा कमी होइ छौ जे मौगी में आबै छै तू मौग के सबटा घर लऽ के दऽ रहल हे छी? तू की सोचै छी? आँय बात ऊ नहि है कान। एक लोटा के दूध लेबै ना? हाँ हम एक लोटा के देखी, दूध लेबै। इएह पूछै ले हम हम आयल नहि छलियै। देबै अपना भैंसी के दूध, हम नहि देबै एकरा धोचिया के। हम दुनिया जे छै से जाके बेच लेबै लेकिन नहि देबै एकरा। आँय, से किया? दूध के बहाना एकरा में से एकरा में कोन कमी है? आँय? ई पैसा नहि दै है की? आँय? पैसा दै नहि दै कहै छै कि जे आइए अहाँ के बहू किया खिसिया के? आइ किया नहि नहीं क्या है, खिसियेलै? नहिरे से है झझकारल आदमी, नहिरे के मारल है। धोचिया कथी लए जे ई निराशी गरम तहिने। होइ छथिन? आँय ई किया केना नहि? गरम होइ छथिन? आइ हमरा से के जे छै से कोरा के उठेलक, काल्हि हाँ हाँ ही कऽ के परसू कह जे हमरा घर घरारी सब लिख देव आ तब हमर सौतीन बनि जइहे। ये हाँ, जाओ ये। जाओ अहाँ के से बचिया घरवाली कहीं। बजै है के जाओ एकरा लंग रहबै। चल रे ये। मर्दाबा। अहाँके हम काल्हि खुना लऽ के आयब एक लोटा रे दूध। चल ले। जाओ। हाँ, आइ तोरा बाय। तेरा नतीजा करै छौ बाय। घर में चल। बाय। बाय। गे धोछिया बाय करना चल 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 चल। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आइ कहलियै जे मनसा के फंसा कऽ अपन दिल के जे है टुकड़ा बना कऽ रखबै, दिलवाले बना कऽ रखबै आ से देखियौ धोछिया ओकर बहू जे है बीचे से रास्ता काटि देलकै।